चीज के अमल बड्ड खराब होइ है, बड्ड खराब। जहिया कुमार छलियै आ कॉलेज पढ़ै छलियै तहिया सिगरेट हम बड़ा पियै छलियै, जब तक नहि पियै तब तक नीके नहि लगै छल। और वएह अमल हमरा सासुर तक लागल यऽ, लेकिन सासुरमे बड़ा चोरा नुका कऽ पियऽ पड़ै है, बड़ा चोरा नुका कऽ। अते रहै सिगरेट नुका कऽ देने कहाँ छै मायके माय। बड्ड डर लगैया कि कहींसँ ससुर भैंसुर देख नहि लै, देख नहि लै। आँय, आ हमरा तऽ पीनाइ जरूरी यऽ, कियाकि अम्मल लागल यऽ, आदत एकर लागि गेल यऽ। आ नहि पीबै तऽ हमर दिमागे नहि काम करतै, दिमागे नहि काम करतै। एतऽ तऽ कोइ नहि छै, चोरा कऽ तऽ बैठ कऽ पी लै छियै आ तब जेबै घर। देखऽ पड़ै है एनी ओनी हो। एगो सिगरेट जे हम पी लै छी तऽ पूरा माथा हमर फ्री भऽ जाइए, नहि तऽ लगैत रहए कते भारी है माथा हमर। छोटकी कनिया, ए छोटकी कनिया, छोटकी कनिया, छोटकी कनिया कहै छथिन। आ सुति कऽ उठलन हन आ सूट सब पहिर कऽ निकलि गेलैया। आय कतऽ निकलि गेलै उ? आय कहाँ चलि गेलै? हम देखलियै हन कि कतऽ गेलै नहि गेलै। एक नंबर के मर्दानवी मौगी है। आ भोरे उठलक सूट सलवार पहिरलक, कोई जींस सूट पहिर लेलक, एना कोई कहलकै है। मार छलियै तऽ हमहूँ नैहर में पेन्है छलियै आ शादी भेलै तऽ साड़ी पहिनै छियै कि नहि, ओकरा लेखन हम नहि करै छियै। एको बेर समझाबै छथिन? आय ई कहीं बेटी पुतोह के लक्षण भेलैया सूट सलवार पहिर के घर गाँव में घूमतै? हम तऽ बेटे के समझे नहि छलियै, कहलियै बौआ रे पढ़ि लिख के गाँवे में कोनो रोजगार कर, लेकिन बाहर परदेश चलि गेल आ मौगी के छोड़ि के चलि गेल अपन जान के चपाल। आ ओकरा हम की कहियै मौगी बिहार के, बुझै नहि छै दिन समय खराब छै, अगर कुछ कहि देबै आ कोनो बाते लऽ कऽ फंसा दिए हमरा, ताहि दुआरे डरसँ हम कुछ नहि कहै छियै। तऽ बढ़िया छै ने, जींस पहिर कऽ देखत आ इहो हुनका देखतै। आँय कहलियै कि छोड़ा ओकर बात, अरे तू यहाँ काबिल छह तखन एहिमे तरकारी दह। तरकारी नहि देखै छथिन, अभी काटिते छियै आय भात चढ़ैने छियै, जे छलै हन चटनी रोटी से तऽ देबे कैलियन, कतऽ से दे दे, अकेले मरि जायब करैत करैत। माटी के सोना कर दो, हम है बिहारी। अच्छा एक कट्ठा के टाइम देबै, एहिमे भिंडी बाउ करबै। अरे तुरी के हमर भाबो तऽ छै सिगरेट पियै छै सरिया के साइड में बैस के, हैं ई तऽ भाई के सब नशा कऽ सकै छै। अरे तुरी भाई ई पूरा मर्दानी छै, मर्दाबा के तरह जेतै सूट मारि रहल छै केना से नहि कहि। बाप रे बाप, जाइ छी हम सारा बात बाबू के हम कहि देबै, हम छोड़बै नहि। आ भरि पेट लेकिन नहि खेलहुँ हम खाना, बुझा तऽ पेटुआ खाना नहि निकल। बाबू छै ओ बाबू, की भए गेलै? एगो बात कहै छौ। की? छोटकी कनिया छौ ने से सिगरेट पिए छौ बाड़ी में। की कहली? छोटकी कनिया सिगरेट पिए छौ बाड़ी में। बाड़ी में सिगरेट पिए छै? हाँ। बुझक अहिरो बा बढ़िया नहीं भेलै। आइ सिगरेट पिए छै, कल गांजा पीतै आ परसू जाके दारू पीतै, ससुर के आगू में बैठ के हाँ हाँ ही करतै। हाय हाय हाय, एना केना हम छोड़ देबै, एना केना छोड़ देबै? सत्ती तू मोन बढ़ेने छह। बौआ रे, सत्ती सिगरेट जे बाड़ी में पी रहल छलै तऽ तू की कहली? हम देख के भागि गेलियै। ए, आ भागल कहाँ के नहि तऽ आँय, तें तऽ अखन तक इहो तऽ धिया ओहने पुता है, इहो तोरा नहि मर्दाबा भेलौ। ओहने है, तें चारि ने टा धिया बाप पुता भेलौ, एना जे डर से भागबीही तऽ कहिया देबी बच्चा तू? आँय, जइए होय के हेतै बच्चा तइए देते हो, के केला से होय छै। खाइ नहि तू जो बहुना बहुना जो, हम छोटकी के देखै छियै, छोटकी के देखै छियै सिगरेट ई कतऽ पी रहल यऽ, कतऽ पी रहल यऽ, देखै देख। आइ पहिला बेर दूटा सिगरेट पीलियै हन, आन दिन तऽ एकटा एकटा पियै छलियै हन। आइ पूरा माइंड हमर फ्री भऽ गेल। आइ लेटसँ जे उठलियै हन से माथा भरियाल छल, और बुढ़बा देखती तऽ 10टा बात हमरा कहि दितै, ताहि दुआरे पहिले सिगरेट पी कऽ माइंड फ्री करि लेलहुँ। आ 10 गो बातो जे कहतै तऽ सुनि कऽ रहि जेबै। हँ धुरी यार, तोहूँ किया लऽ लै छह अखनी के? भाग, ला न अभी हमरा हाय हाय ठाढ़ रहू। ए तोहर हल्ला होइ छै बाबू ला छै पीटे नहि तकै छी देख के नहि चलै छी हाय साहब के टकरा के दौड़ै छियै गदैया गदैया गे मनसा के गंगा में नहाय पड़तै भाबो के संगे केना उन्नत फेर कर सकले गदैया गदैया रे मनसा रे रे भाबो लगतो भाबो हमहूँ बुझै छियै छोटकी भौजी लगतै चल बोहो पोता चल चल ताहि दुआरे तोरा सेवा को बच्चा नहीं भेल तब भनसा कर भनसा आ, जा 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 भाईजी हम नहीं देखली हिनका नहीं देखली लेकिन हम देखलिए हम देखलिए अहाँ जे बाड़ी में बैठ के सिगरेट पी रहल छलिए आ जे कि हमरा देखलिए तऽ भागलिए हम हाय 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 ई छिका बिचा के यहाँ से अहाँ के अहाँके कनियो लाभ हाथ नहि ये से सिगरेट पियै छलियै हाय रे बोहो पोता रे चुपचाप बैठ के खाना बनो तोरा कोन धन फिकर हो जकर बुआ होय से त बीकानेर में जाके बैसल है ई जाय आती चिंता हमर भौजी छै तऽ केना ने हम कहियै आँय? मुंह पोता बोले के ढंग नहीं हो के लगते के नहीं लगते और भौजी लगतै तऽ हम नहि बजियै रे भौजी लगता कि भाभो लगता हाय हाय अहाँ के तऽ हम कुछ नहीं कहब ओ छाड़ा के फोन करै छियै आ कहै छियै रे छाड़ा जल्दी दी तू आब जो पलेन सा आ टिकट काटा ले तू ट्रेन का टिकट काटा ले तू रे ट्रेन का ओ छड़ा के कहै छियै आ से यातना तकर बादे यहाँ के शासन करब तकर बादे शासन करब घर में रहब तऽ हम पागल भऽ जायब पागल बाप रे बाप रे के सार के बेटा छै रे आँय आँख में रतौनी धेने जाओ गोर लगै छिया के छै देख के नहीं चल होय हाँ उठा के छै बुझाता आय हो बूट ठेर के देह है एना जे धक्का उक्का लागि जेता तऽ डाँड़ पीठी टूटि जेता हैं बौआ तू रहो बैठा की बात बड़ा धर पर आयल छला कतौ जा बेटा रहल छला मंगरुआ तू आबि गेलही हाँ बाबू हम चलि एलियै बुझी हम तोरे फोन करे ला जा रहल छलियौ अच्छा चलिए कि तोरे हम फोन कऽ के कहतियौ कि ट्रेन के टिकट कटा ले आ प्लेन से चलि आ अरे बाबू ट्रेन के टिकट से प्लेन में थोड़े बैठ के चलि एतै की बाजै छा तू हो भसिया नहीं गेलो हमरा सब मिल के नरभसा देलक हन। नरभसा देलका नरभसा देलक हन दवाई खाइत खाइत और नरभसा गेलो हन की बात हो तोहर बहू बौआ हमरा नहीं जिए देतो नहीं जिए देतो नाक कान कटा देतो तोहर बहू उड़ारि गेलै की रे रे उड़हरतौ कथी अरे मौगी भऽ के सिगरेट पीते हन सिगरेट पीते सिगरेट पिए छै हो हाँ तोहर बहू सिगरेट पिए छौ रो बौआ भाई कहियो सोचनो नहि छलियै कि सिगरेट गांजा पीते आ सिगरेटो पिए लगलै हाँ रे बौआ तोहर बहू सिगरेट पिए छौ रे अच्छा बाबू तू चिंता नहि कर अखन ते हम मौगिया के बताबै छियै जो ओकरी मजा जो के सिगरेट पीते आब एलै हन ना ओकर से तऽ अपन शासन करतै अपन कहाँ गेलै कहाँ गेलै ई मौगिया आय ओकरा कोई कहनार नहि कोई बजनाहार नहि अपने मने सिगरेट पीते भौजी ये अहाँ सब कुछो नहि कहै छै हमरा परिवार के आय अहाँ जे बैठल छियै ता घोघ टाइम के अहाँ के लाज ख्याल नहि होइए कि दियादनी के सिखाइए जे सिगरेट नहि पियू गांजा नहि पियू ई नहि पियू आय ये किया नहि कुछ बाजै छी अहूँ के शरम लगै है हमही घोघ उठा दै छी मरबा अहाँ छियै ये तुम ही मेरे मंदिर तुम ही देवता हो तुम ही पिता हो तुम ही पिता हो गे दादी हो गे श्या के बाप कही कही बाप आ आ हम तऽ कोई नहीं हम तऽ कोई नहीं अरे छोरा मरली बहू के मरली नहीं, अरे तू जा ना बाबू अखन हम एबे केलिए हन बात विचार करे दे ना ओहिके बाद जा ना इला खैया पिया जा देखी एहिमे मिठाई तिठाई लऽ के जा रे तऽ बहू के मारना डंटा लेना अरे पहिले प्यार से समझायल जेतै ओहिके बाद मारल जेतै जा अच्छा देख ली देख ली देख ली कहे अगर कौन करन मासैया मारतै हा कौन करन मा जेबै बहराए कहलो अहाँ के बारे में बाबूजी शिकायत करे छल कहाँ दूना सिगरेट पिए छलियै वएह तऽ हम सुनै छियै कि बुढ़वा डंडा दे कोई मारना बहू के आने की सब चाहे अहाँ हमरा मार पीट के घर से भगा दो बहरा कर दो आ कहियो तो जा जा अहाँके बाबू के तर सबटा बात हम सुनै छियै यानी कि बाबू जे कहल के सारा सारी झूठ है झूठ बात है अच्छा ठीक है बाबू ना झूठ कहते तो भैया कहाँ गेले भैया से पूछ ले छियै बुझा घर बंद है बुझ पड़े घर में तो नहीं है माय के घर में दुनू प्राणी छै देखी यौ अरे एनी घूमू ना हमरा परेशान नहीं करू कते परेशान कर छी से देखे सुतो नहीं दै छी चैन से रे बजर खसो छोड़ दिन जे सुतबी पूरा दिन भी तो सुतले रहबी कहियो नहीं उठबी तब धिया पुता कत से होते रे बजर खसो हमको अभी नहीं है शौक करने के दिया लेकिन हमरा बच्चा नहीं के। जा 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 भौजी ए कते धार पा रहल छी। ओ बौआ अहाँ यौ भने अहाँ एलहुँ बौआ भैया के समझियो ना बच्चा नहीं दै छै। जा भैया नहीं दे बच्चा त हम दो दू बच्चा। ए छोड़ा पाई न दबे तू नाम ल देतो। तो ता उछले के जाय ओता उछले ने एकटा पर कूदे बेंग लेकन। कालिया भैया हमर कनिया सिगरेट तिगरेट पिए छै की? त सिगरेट नहीं पिए छै। ये अहाँ के करे त बड़ कर्मी है आ सिगरेट पिए या कि सूट सलवार पर जींस पर यहाँ न। हां हम बड़ कर्मी छी, अहाँ नै छी बड़ कर्मी। दिने देखा रे घर लगा ले छी भाजी के साथ से। अरे चुपिए ना यार, चुपिए ना दीदी। हाय से जाइ छी कि दोसरा संग छी, दोसरा मौगी छवि लखन छी कि भाई जा सिगरेट पीने घूमबै आ जब जाना ते एकरा ने कहते मन सर्वी के मन सर्वी के मर्दानवी के मर्दानवी ने कहते। भौजाई जे कहे की कहै है? सब झूठ कहैया। बौआ हम बहुत लगा के सपन खाइ छियो, मसैया में सिगरेट पिए छलो। अरे भाई हमर कनिया सिगरेट सही में पिए छै। हां भैया मिल गेलै, भैया मिल गेलै सिगरेट के डब्बा आ सलाई। देखी देखै जाय जाय, देखै जाय जाय। अरे देखै तोरी छी। बहिन एमे त भरले छै हो बाबू। रे रे टाट के दोग में रखने चलो, टाट के दोग में खोजत खोजत हमरा एक इधर घंटा आइए। लग गेल। इधर आइए। हां का? हां आप झूठ पे झूठ, झूठ पे झूठ, झूठ आप पे झूठ पूछिए। बजे जा रही थी तुम। क्या है अभी सच्चाई निकल गया ना, पकड़ा गई ना तुम। अरे अहीं कहीं सिगरेट पका तो हमार नाम लिखल है कि हम ही पी लिए या। आई रौपा, आई रौपा, लोल में से यहाँ के छीन के हम जे पिए छलिए तखन त यहाँ देखलिए न हमरा। आई रो तोरी बहिनी, आई हो बाबू, तू हो पी लेला सिगरेट हमर कनिया के झूठा वाला। गई खचराही, हम नहीं देखलो सिगरेट पिए छलिए। ओए बाबू, ओए बाबू, हमरा घर लेता हो मार भाई, ऊ कन फोड़ दे। अरे भौजी सब भगा दे मिलका, सब कथा कुछ तो देबे हम। जाओ सरका दे। ओए भैया, ओए बाजे के सलून है कि भाव सर के भाव। ओए तोरा बाजे के सलून है कि भाव के सर के भाव। ए भाई है कि कसाई है साथ के, भाई है कि कसाई है। हमर बाबू भाग एना कर, एहि तर में घुस घुस घुस। हम हुनका रहल छी। आइयो दर्शक बंधु, अहाँ सब की देखै छियै? आइ आइ काल्हि सच बाजबै तऽ सच के इएह सजा छै। देखलियै आइ सच्चाई बात पर बाजलै हमर बेटा, तऽ देखलियै हमरा बेटो के मारलक, हमरो मारलक। आइ सब कहियौ, आइ अब कहियौ कुर्सी के लोग कुर्सी नहीं कहतै, टेबल के टेबल नहीं कहतै, तऽ की कहतै यो? सच बात बाजबै तऽ आइ काल्हि के मौगी सब देखै नहीं चाहत। आइ आइ काल्हि के मौगी सब कहत कि कुर्सी के टेबुल के या टेबुल के कुर्सी कहियौ। अब कहियौ अहें सब, ओ सिगरेट पिए छलै तऽ सिगरेटे दे नहि कहबै से सिगरेट पिए है, हैं कहतियै कि बीड़ी पिए है। अहें सब कहियौ तऽ।